आइए नक्षत्रपुर वाली। हाँ, ये कहलो ममकुराल दीदी। हमरा पास तऽ पाइए नहीं यऽ तऽ हम केना बाजार हाट जेबै यै? ये हमरा पास पैसा नहीं है एको रुपया। एगो बात कहू? कहू ओहि दिन ना। जे पिछला दिन जे मनसुखा से लेने रही ना 500 रुपया तो बाजार के लिए ओ, ये अपना सही सब। बात कहलियै। हाँ? आइ केकरा चूना लगाओ? केकरा चूना लगेबै, केकरा चूना लगेबै? हाँ। मंगला के। हाँ, ये यहाँ मंगला से पाई ठकल जाए एहि बेर में। सुनू ने कथी कहै छी। कथी? ओकरा हमेशा पैसा करै छै हाथ में ना। आ पाइयो बड कमाई है उ। हाँ, जाइ छी ओकरे से 500 रुपया ले। हाँ। आ दुनू कोई बाजार चलम की? हाँ। लोग कहै है माल जाल माल जाल, आँय ओनाहिते माल जाल पोसा जाइ है। जब तक कुट्टी नहि काटे है, सानी नहि लगबै है, खिचड़ी नहि बना के खियाबै है, तब तक माल जाल दूध दै है। आ लोकके ऊपरेमे दूध चाही, कहते बाप रे बाप दूध हम खायब। आ से देखी बिना मेहनत के लिए माल जाल नहि पोसाई है, बिना मेहनत के लिए कुट्टी काटि दै छियै, सानी लगा देबै, आ तकर बाद जे है दूहि लेबै छान लगा के मालके, आ जते दूध होतै बाजारमे जाके बेच लेबै सबटाके। बाप रे बाप। फेर खाना पीना मंगला बउआ। की भौजी लबर सटकी, की हाल समाचार? हम तऽ खोजै छलहुँ अहाँके, गेलहुँ घर पर, लेकिन अहाँ घर पर नहि छलहुँ। घर पर केना रहबै? माल जाल के के देखतै? घर पर रहबै तऽ मालो जाल के देखे पड़े है ना। आइयो अकेले तन कनिया खाली घर में बनाबैया, खाइया, पड़ल रहैया। की करतै तऽ? आँय घर वाला के साथे हाथ नहीं बटा देता? हमर कनिया घर से बाहर नहीं निकले है, अहाँ सब नहीं तऽ नहीं है। आँय देखियो आ मंगला बा कुट्टी काटि दैत हेतै, आ उ घर के काम काज तऽ करबे करे, तऽ हियाँ आबै के कोन जरूरत? किया सही बौआ? बात कहलहुँ। और बताउ मंगला बौआ, की हाल समाचार छै? हमर तऽ ठीके है, अहाँ बताउ ना कथी लए एलहुँ, की बात? यौ बौआ, की कहै छी, हम सब एना आबि सकलहुँ हँ, कामे से अयलहुँ हँ। कोन काम कहू ना? हाँ हाँ, कहलहुँ बौआ। हाँ। 500 रुपैआ पैसा लगै तोरा। 500 रुपैआ? हाँ। कथी करबै 500 रुपैआ? यौ की कहै छी, पानि बुन्नी के समय छै, हमरा घरवाला के काम काज लगे नहि छै, तऽ हम कहलहुँ कि से काम काज करते रह तऽ हम अहाँके पाइ दऽ देतो रह। हम केकरो पाइ नहि रखै छियै, हमरा दोसर मौगी छोरी वाला हाल नहि छै। एकर जेकर पाइ लेलहुँ दऽ देलहुँ हम। एक से डेढ़ तऽ महीना। बुझै छी भौजी, लेकिन आइ काल्हि के देखै छियै दिन समय खराब है, पैसा लऽ ले है आ लोक दै नहि है, गुब्दी मारि दै है। ऐसन बात हमरा थोड़ा पाइयो दै छै। के मन नहि करत रहै है। यौ बौआ, हम पाइ जकर लै छियै तकरा टाइम टेबुल पाइ दऽ दै छियै। तऽ की गारंटी है कि अहाँ पाइ लेब तऽ हमरा दऽ देब? के गारंटी गारंटर अहाँके बनत? आँय? ये बौआ, हम अहाँके गारंटी लै छी, हम ने पैसा ई नहि देत तऽ ई नहि देतै तऽ अहाँ देबै? हाँ, हम दे देब। गारंटी लै छियै? एकदम फुल गारंटी ले तऽ रहल से छी। सोचि लिअ, अगर ई नहि देतै तऽ अहाँ से हम रुपैआ लेब। ये हम सोच के ने कहै छी अहाँके, ई नहि देत तऽ अहाँके हम, अहाँ हमरा चिन्है छी कि नहि? से तऽ हम तीने चिन्है छी, दुनू के चिन्है छी, कोनो तऽ? दूर के थोड़ी छी, गाँवे के छी ना। तऽ ओहे कहै छी, तऽ अहाँके हम they them पैसा। आइयो बौआ, हमरा पर विश्वास नहीं है अहाँके? देखियौ, विश्वास तऽ आइ काल्हि में बापो बेटा पर नहि करै है। हमर कनिया केहन के बात पाइ बजै छी? कनिया के हमर पाइ है, कनिया हमरा पाइ दै है। कनि साहब जते दूध बेचै छै ने माल जाल के, तऽ सबटा रुपैआ जे हम हिसाब कऽ के कनिया के दै छियै, कनिया हमरा दे रखै ला। फेर कनिया हमर खोजतै तऽ कोनो ने कोनो हाँ बहाना यौ, मारे पड़तै। बुझलहुँ अहाँके। ठीक है। लेकिन हे याद राखब, हमरा 2-4 दिन में पैसा दइए देब। अरे दऽ देब। हाँ, आ नहि देबै तऽ कथी सोचि लए लिअ अहाँके हम एते पकड़ब। बजै ई नहि देता, हम दे देब अहाँके पैसा। से बुझलियै? कहै छी, हम अहाँके पकड़ब। अच्छा ठीक छै मंगलुआ, मंगला बुआ, जाइ छी। ठीक है, जाउ। पाइ लै बेरमे लऽ लऽ जाइ है कते रुपैआ लऽ लऽ के, आ सब बैठल है आ दै के नामे नहि लैत रहै है। गे दैया, गे दैया, दालि भात बना लेलियै हँ, पनिया से सोयाबीन के तरकारी बनेबै, पनिया से बना के खैबै। आ ओनाहु तरकारी नहि खाइ छी तऽ जेना बुझाइ मोन छुछुआइले रहैए, ताहि दुआरे सोचलियै पनिया से सब्जी बनाबै छी अच्छा से। बमा कुराल दीदी, ये बमा कुराल दीदी। की भेल ये? कहलियै कि अहाँ खाना उना बना लेलियै ने? हाँ, दालि भात बनि गेलै, तरकारी बना रहल छियै। की बात? की कहू, हमरा घर में तऽ अभी सीधा पानी नहि खाहू ला नहि बनेलियै ये। नहि खाना बनेलियै? कथी ला ये? अहाँके तऽ एनी टाइम पाइ कौड़ी रहैए, तऽ फेर खाना पीना किया नहि बनेलियै? दैया, एली टाइम कहाँ वर्षा है जे पानी बरसै है रुपैआ। आँ हमरा कहाँ से ले पैसा, जहाँ अहाँके नहि पता है, मर्दाबा कमाइ खटाइ है, बाहर गेलै तऽ एगो रुपैआ भेजलकै हन। कहली हमरा केकरो से 500 रुपया दे दी, दिया दिया, हमरा बड़ा जरूरी है। आइए हम मंगला बुआ से तऽ पाइ लेले छियै, आब अहीं कहियो ओकरा पाइ सधेबै तब ने बेचारे से पाइ लेबै। आँय, आ हम सब सबसँ कर्जे लेत घुरू से कहू तऽ। हम अहाँके कहली ना दीदी, कते मजबूरी बतेलियै अहाँ तैयो नहि बात मानै छियै। हमरा केकरो केकरो देखियौ ने, अहाँके नजरमे कोइ हैत हमरा दिया दी 500 रुपया, बहुते जरूरी, ने तऽ हम कैला अहाँके कहिती। हाँ चलू दिला दै छी, झूनालाल बुढ़बा है ना, हाँ तेकरा से पैसा दिलवा दै छी। ठीक। आ ओना ओ झूनालाल बुढ़बा से हम पाइ नहि लेले छी, चलू दिला दै। पैसा सब लऽ जाइए आ टाइम टेबुल दै लए आबै नहि यऽ, खाली लेनाइ जानैए। एहि सब दुआरे भाई जल्दी आब ककरो हम पैसा देबै नहि। आब तते पैसा फंसा देने छी से टाइम टेबुल नहि दैत रहैए, आ जाइ छी घर पर तऽ जल्दी भेंट नहि होइत रहैए, आ जहिया भेंट भऽ जेतै तहिया तऽ तते बेकूफ बनेबै से नहि कहि, जे लगनाइ जानै छै से उसलनाइयो जानै छै। ओकरा जोड़िके लेबै ने तब पता चलतै लेनहार सबके। बाप रे बाप, एहन ने बुझली गाँव घरमे हेतै। लै बेरमे तते खुशामद करै लए आबैत रहल, खुशामद कऽ के लऽ लेलक पैसा, आ दैत घड़ीमे ओना दैते नहि यऽ हमरा, तेहन छै से। बाप रे बाप, एते पैसा लगा कऽ आब हम पछता रहल छी। झूनालाल कक्का। हँ कनिया। कथी करै छथुन? नहि, कनि बैसल छियै। ओ कहलियनि खाना पीना भऽ गेलन? अखन नहि भेलै हन, बाकिए छै। हाँ इहो बात है ना, इनका घर में के बनाए वाला छै, घर में करना हो ना चाही। घर के घर नहीं है ना, घर सम्हारै है मर्द पुरुष, कते घर से तऽ सम्हारते। सहिए में कहै छी कनिया, अपने बनबऽ पड़ै छै। एक टाइम खेलहुँ तऽ कखनो बना लेलहुँ अपन। कहियो कहियो हमरा बड्ड माया लागैत रहै छनि हिनका पर, मन तऽ करैत रहै कि हिनका खाना बना के दऽ दियनि, लेकिन नहि दै छियनि। गाँव समाज के लोक सब नहि देखै छथिन केहन है, तुरन्ते मे कहतै कि एना से ओना, ताहि दुआरे हम नहि लऽ के आबै छियनि। हुनका युगमे गप्पो करबै बेसी देर, लोक सब अथिए कऽ लेतै। सही बात कहलखिन, कोनो ई खराब नहि कहै छथिन। कहलियनि झुनालाल कक्का, कोनो कनिया। काज से हिनका लग एलियनि। कोन काज यऽ कनिया, बाजू ने। बाजियन? हाँ। कहलियनि कि किछु पैसा देथिन तऽ कनि हमरा बड्ड काम छै। पैसा? अहाँके कोन काम यऽ ये पैसाके? नहि चाचा, हुनका नहि काम छै, हमरा काम छै। 500 रुपैआ के है तऽ चला देथिन ना। देखियौ, पैसा देनाइ कोनो भारी गप नहि छै, पैसा तऽ दऽ दे, मगर कते हम लगेने छी गाँवमे से एनाहिते लऽ लेलक खुशामद के, आ पैसा दै बेरमे दैते नहि यऽ। जाइ छी तऽ गेदमे सेबै के अथी। कहलियनि कि ई पाइ खाली दऽ देथिन, हाँ। देवे के जिम्मेवारी हमर छै। हिनका पता होतन कि आइ तक हम केकरो एगो रुपैआ रखले छियै? नहि, अहाँ दऽ तऽ नहि हम कहै छी। कहियो सुनले होथिन नहि। कि फन्ना के पुतहु यहाँ नहि, चिन्ना के पुतहु यहाँ नहि? हम अपने नहि कह चाहै छी कि कोई हमरा घर पर आके उलन पर तर दे, ताहि दुआरे कहै छियनि ई पाइ दऽ देथुन, पैसा हम हिनका देबन अगर ई नहि देतै तऽ। हम पैसा तऽ दऽ देब अहाँके बात को, हाँ, मगर उसलनाइ अहाँके काम छै। अरे उसलि के देब। एक मरते ई पाइ दऽ देथिन, उसलि के हम देबन पैसा। कोनो नहीं, चीज टेंशन नहीं कर। कोनो चीज हेतै लेन देन में कोनो हल्ला गुल्ला से अरे अहाँके कोनो हल्ला गुल्ला हिनका नहीं होतै। निचैन रहथिन हमरा तरफ से। हाँ तऽ ठीक कनिया, अहाँ जते बाजै छियै तते हमहूँ बहुते लगेने छियै, बहुते नहि तऽ हुजै तऽ पहुँचैया हमरा। सही ने कहै है, बेचारा के पैसा लगल है तब ने दिल टूटल है। हाँ, ई लेकिन बात- हम हिनकर दिल नहीं तोड़ब। आइये बमा पुराल दीदी, अहाँके बुझाय जे हम सब पचावे वाला आदमी छी, ककरो पैसा ए, नहि लेबै, आँय? हम सब दोसर नहि नहीं देबै। छी तऽ जे केकरो पाइ खा लेली, पी लेली आ पचा लेली। अहाँके हम हम सब चिन्ते नहि- केकरो एगो रुपैआ नहीं पचाए वाली अहाँके छी। हम चिन्ते नहि छी तऽ केना हम अहाँके नाम अरे! करतहुँ? अरे ओकरा कहलखिन ने बमा पुराल हम दीदी, चिन्है छियै ने हिनका, हाँ। आ ई हमरा चिन्है छथिन ना। हाँ, हाँ, चिन्है। बस भऽ गेलै तऽ 500 रुपया दऽ देथिन खटाक देना। पैसा एते देरी कथी ला करै छथिन? हैया ली। कहलियनि 500 रुपया हमरो दऽ देथिन। अहाँ की करबै कन्या? कहलियै पाँचे सए तऽ 500 तऽ दऽ देलियै। अच्छा ठीक छै, कोनो बात नहि, लेकिन पाइ के ई करिको तुम टेंशन नहि ठीक छै, करथिन। ठीक छै, पैसा हिनका हम घर पैस के दे के जेबै। ठीक छै। एगो बात कहियो? हाँ। पैसा लेवे के इएह तरीका है, अगर केकरो से कोनो चीज लेवे के रहे है तो ओकरा दिल में बस जइयो आ तब देखियो पैसा केना खटाक से ना दऽ दै। हम बुझि गेलियै दीदी अहाँके। चल। पैसा तऽ दऽ देलियै, आ नहि देतै टाइम टूम तऽ ओकरा तऽ हम तुरन्ते भाइके जाके बेजती कऽ के उछसैल लेबै। ई बम्मापुर वाली पाइ लऽ के आ गोबदी मारि के घर बैस रहल, एको रत्ती चिंता फिक्र है जे ओकर पाइ लेली हन तऽ पाइ दऽ दियै, आ से पाइ दै के नाम नहि लै है। एगो दी पाइ दे के नाम ले हो काका। हाँ हाँ। कतऽ चल देल हा हो? चलू हन, हमहूँ पैसा देने छी। केकरा पैसा देने छ? बम्मा पुरवारी लऽ के दोसर के देलकै। बम्मा पुरवाली लऽ के दोसर के देलकै? हँ। हाँ, दियलकै। हो, हमरो से 500 रुपया बम्मा पुरवाली लेने है आ देखा क्या दिन भऽ भऽ गेलै, अखन तक पाइ नहि देलकै ये। वएह बात तऽ हमरा ये, पैसा तऽ लऽ लेलकै हमरो 500 रुपया। एक नंबर के ठकहारनी मौगी है, ठकहारनी है, सबसे पैसा ठकने घुरै है आ ओकर गवाही ऊ बने, ओकर गवाही ऊ बने, ओकर रिक्स ऊ ले, ओकर रिक्स ऊ लै है। तऽ वएह रिक्स पर हमरा से लऽ के दियलकै, कहलकै हम दऽ देब अहाँके। तऽ तोरो ने देलका पाइ? न। चल चल। अखन तक नहि देलक। चल ओकरा घर पर बौआ पूरा के अते पर घर पर जाके आ बेइज्जती बेइज्जती करबै, एते ने घिना देबै बेइज्जती पूरा। करबै तऽ भाइ लऽ तऽ लेलकै तऽ नहि तो उसैलो लेबै ओकरा। उहे ना, जिद पाइ करबै। देना जानै छै तऽ लेनाइयो जानै छियै। चल कते घर बुझि पर। रहल ये। गुस्सा कम कर, थोड़ा दिल टूट जाई, मन रूठ जाई, हमर राजा जी के दिलवा टूट जाई, हमर सैया जी के दिलवा टूट जाई। गदैया गदैया। मातुराल दीदी। की ये नक्षत्रपुर वाली के ना आइली है? बाप रे, बड़ अहाँ खुश छी, की बात है ये? आइए, खुश न रहबै? सबके जे कर्जा खा के बैठल छै तऽ खुशे न रहबै? ये दीदी। की? सुनू ना, देखियौ ना कथी लेलिए हम। गदैया गदैया। नीक लगे है देखे में? सोना के है? हाँ। कितने के बनबलिए? 50,000 के भेलै हन। पुछियौ यो, आइए अहाँ तऽ बड़ सातिर निकललिए, एको मरते कहबो नहि कलिए कि हाँ ये हम सोना के गला में के बनैलिए। की अहाँ लेबै से? ये हम जते कर्जा उठाबै छियै सबटा पैसा खाइए जाइ छियै। हम्म। कहियो रे मीट रे, कहियो मछली रे, कहियो मुर्गा रे, कहियो कुछ। समापुर वाली। के अपने? के अपने? के अपने? आँय? चिन्ह नहि छियै? ओ बम्मापुर वाली से भेंट करथिन, बम्मापुर वाली तऽ नहिरा चलि गेल। ए? हाँ, हाँ, जादे हाँ। खेलने खेलाओ, खेलने खेलाओ। आ ई मौगी के देखिए, ई मौगी के, बाप रे बाप, दुनू घोघतनिया बनल, घोघतनिया। आँय? लागै छै कि चिन्ह बुझि नहि राख। घोर ताकै छै। अरे रुपैआ लऽ के गुबदी मारि के बैसल छी। आँय? आँय? पहिले पाइ लेबे दे लागी। दैया। कहिया पैसा, कहिया दिलियै पैसा अहाँ? आँ? आइए पैसा लेबे ला घर पर एलियै, पैसा देबे कहाँ से? पैसा तऽ है नहि हमरा। पागल छी, कभी हम अहाँके चिन्हबे नहि करै छी, कहिया अहाँके पैसा लेली, कोन गारंटी अहाँके? हाँ, एगो बात हमरा कहू, अहाँ सबके पास कोन प्रूफ है जे हम सब पाइ लेले छी से बताउ। तोरी बहिनी, ओया कुट्टी काटे छलै तऽ पाइ नहि देलक 500 रुपैआ, आई मौगी गारंटर बन छलै जे हम ओकर कहिया गारंटर के छी। कहिया? आँ? आ काका तोहर हो? अहाँ बनल छलियै गारंटर? हाँ। हम कहिया बनल छलियै गारंटर? कहिया अगना जाके जल्दी लेलियै दियौ पैसा, से? लाउ पैसा, नौटंकी नहि करू, पैसा दियौ। हाँ, अहाँ पगला गेली हन? हम अहाँ कहिया जाइ अहाँके छै। पैसा लेलियै? आँखि बनवा लिअ। कहिया गारंटर बनली ह? कहिया गारंटर बनलियै? हाँ? अरे ओहि दिना हम कुट्टी काटे छल तऽ नहि अहाँ एकरा लऽ के लिए पैसा मांगे ले, तऽ 500 रुपया हम ढेका में से खोल के देने रही। हमरा कनिया बेइज्जती करे है, गैर बात दे है कि केकरा रुपया देलियै नहि देलियै मांगि केला। देबै कि नहि देबै से कहू, एनाहिते हम निकालि के ढेकाबै से हम हिनका से कहिया पैसा लेलियै? कहिया नहि लेलियै अहाँ? हमरा याद भूलि जाइ नहि छल, छियै। हिनका याद छनि। ये ये झूठ झूठ बाजै छथिन। जादे खेल नहि खेला, दुनू के कहै छी पैसा दियौ चुपचाप, पैसा जे दियौ। मांगला बौआ, पैसा ला। पैसा जे मांगे या तऽ अहाँ हमरा पैसा दै छियै से कोन प्रूफ अहाँके जे हमरा पैसा दै छियै? कोन प्रूफ रखने छी बताउ? अहाँ गारंटर छियै तकर हमरा प्रूफ छै, अहाँ कहलियै ने हम दऽ देबै। दूर हम छेबे नहि छलियै, हाँ, दोसर हाँ, कोइ होतन। झूठ बाजै छियै अहाँ। आ ई मौगी कहलकै छल कि हम गारंटर बना, पैसा दियौ, पैसा दियौ मोटकी मौगी से। अरे दैया, मोटकी मौगी से हम पैसा लेबे नहि कैली यहाँ से, तऽ पैसा कोन दू अहाँके बताउ तऽ? पैसा देबही कि नहि देबही से पहिले बात है, पैसा देबही कि नहि देबही? ए, पैसा पैसा के ना लेबै तभिए फंसा दे। पैसा नहि देबै तऽ बहुते बेजा बना बात। हाँ। सब बुझि लिअ। पैसा ई सब लइए के रहतै। तऽ लऽ पहिले लेबो तऽ की? ओ। लाउ पैसा, पैसा ओ, ओ करै पैसा, छी। पैसा, ठीक छै, पैसा हम अखन ते साड़ी खोलै छी। आ हम नहि फंसा देबै बुढ़वा के, कहबै ई बुढ़वा मेरा इज्जत अरे बढ़ा की दिया के? है। ई की बाजै फंसा छियै? देंगे, हम अखन फंसाएंगे। काका देखो मौगी सब के हो, एक नंबर के खेलाड़ मौगी है। खेलाड़ की उल्टा ले बड़ी? पैसा ल के पैसा मांगे छै तऽ कोई फंसा देंगे, देखा बाप रे कपड़ा सब बाप। खोले है का। ये ये ई देखो, सब जा नहि- जा जा जा। खोलू। ये ये देखिए। अभी हम हो लोग सब हो। ये लोग सब। बुढ़वा आई छोड़ के हमरा सबके छोड़ैया। हो लोग सब। अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं, हम सब नहीं मांगा पैसा यहाँ से, नहीं बाप मांगा। रे बाप। साला इज्जत से बढ़ के रुपया नहीं, हमारा सबके इज्जत प्रतिष्ठा बुझ जाता गांव समाज में मुंह दिखावे के लायक नहीं। चला काका चला। हाँ, चल। चला चला, रहू रहू, हमरा नहीं चाहिए पैसा, रहू। राख ले, राख रखने ले। रहू रुपया, रखने रहू, जाइ छी। बाप रे बाप। बाप रे बाप, देखल हा काका? हैं? एहन नहि देखलहुँ हँ। पैसा दऽ के अपन पैसा गेलियै मांगले तऽ कोई फंसा देबै। देख लेलियै दर्शक बंधु, आँय, अपन पैसा गेलियै मांगे ला मौगी सबसे तऽ कहलकै फंसा देब। आइयो एना में ककरो कोई रुपया पैसा देतै गाँव घर में? लोक ककरो पाइ कौड़ी दै है तऽ विश्वास पर न दै है कि आइ हमर पाइ लेलक तऽ काल्हि दऽ देत। आ से देखियौ मांगे लागलियै तऽ कहलकै फंसा देत। लेकिन हमरो सबके गलती है, हमसब जे पाइ देलियै तऽ कोनो प्रूफ नहि रखलियै, कोनो गारंटी नहि रखलियै। आइ काल्हिके जमानामे ककरो कोइ पैसा कौड़ी दे तऽ कोनो प्रूफ रखि लिअ, नहि तऽ फोटो घीच लिअ, नहि तऽ साइन करवा लिअ, कागज पत्तर बना लिअ, तब जाके ककरो पैसा कौड़ी दिअ। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे गलती हम केली से गलती अहाँ सब कखनो नहि करब।